ऊपर बसे कैलाश, ताचड़ी उगना करे निवास। जय मिथिला। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में आइ अहाँ सबके स्वागत। फेर एक बेर हम उगना महादेवसँ कऽ रहल छी और समस्त मिथिलावासीके, मैथिली भाषीके हमरा तरफसँ, मिथिला मिररके टीमके तरफसँ शिवरात्रिके, महाशिवरात्रिके मंगल कामना और हृदयसँ कामना करै छी। सब गोटे स्वस्थ रही और सुखी रही। और जाहि तरहक प्रांग ई हम उगना महादेवके प्रांगणमे छी और अपने लोकनि देख सकै छियै जे लोकके जे जुटान छनि, भक्तगणके जे जुटान छनि शिवजीके ऊपर जल चढ़ाबऽ लेल, से अपने सब देखे रहल छियै जे लगभग साँझ होइवला छै और एखनो लगातार जे छै से भक्तगण सब आबि रहल छथि, जा रहल छथि जिनकर भऽ गेलनि हेँ। देख सकै छियै अपने सब जे लाइन जे छै बनायल गेल छै, एकटा VIP line सेहो बनायल गेल छै ताकि भीड़के कंट्रोल कयल जा सकै और सुविधा अनुसार जे छै सब गोटे जाइत और आरामसँ कोनो ठेला ठेली नहि होइ, ठुसम ठुस नहि होइ, जाकऽ शिवके जल चढ़ाबथि। लेकिन तैयो जाहि तरहक भीड़ छै और जाहि तरहक उमंग छै लोकमे, से देख सकै छी। और ई आशाके ई सम्पूर्ण मिथिलामे नहि बल्कि देश विदेशमे अलग अलग जगह, अलग अलग शिवालयमे एखन भीड़ नजर आयत। अलग अलग शिव, हर जगह शिवजीके पूजा भऽ रहल छनि। चाहे ओ अहाँके, चाहे ओ पूजासँ लऽ कऽ, पाठसँ लऽ कऽ, जपसँ लऽ कऽ, अलग अलग विधिसँ हुनकर, विधि विधानसँ हुनकर पूजा होइ छनि। कतहु गान बजान तऽ कतहु अलग तरहसँ मेला, अलग अलग प्रतियोगिता एहि शिवरात्रिके लऽ कऽ। आओर ई एक दिवसीय, एक दिनका शिवराति अछि, लेकिन एकरा आब जे छै से हर जगह, अलग अलग जगह पर अपना तरहसँ मनायल जाइत अछि। केओ 4 दिवसीय, केओ 3 दिवसीय, केओ 2 दिवसीय, ओहिमे तरह तरहके प्रतियोगिता, ओहिमे तरह तरहके बात। आओर अपने सब देख रहल छियै जे लोक सब व्रत केलाके बादो, उपास केलाके बादो एहि तरहसँ अपना आपके मतलब दूर दूरसँ, अलग अलग गाँवसँ, अलग अलग जिलासँ, अलग अलग पंचायतसँ लोक एतऽ अयलथि हँ आओर सब गोटे जे छै व्रत केने हेतथि। सम्भवतः सब गोटे व्रतमे हेतथि, कियाकि जे जतेक महिला छथि या पुरुष छथि, हमरा लगैए अधिकतर पुरुषो रहै छथि शिवरातिके व्रतमे, आओर तैयो ओतेक दूरसँ आबिकऽ शिवजीके जल ढारनाइ आओर लगातार एहि लाइनमे ठाढ़ भऽ कऽ, रौद अपने सब देख सकै छियै जे आब ओ ठण्डाके मौसम नहि रहलै, रौद काफी छै आओर ताहिके बावजूद सब गोटे एतेक कठिन तपस्या कऽ कऽ शिवजीके जल ढारि रहल छथि। उगना महादेवके प्रांगणमे ई काशी विश्वनाथ मंदिर छै। देख सकै छी अपने सब जे उगना महादेवके एहि मंदिरमे जल ढारलाके बाद सब भक्तगण जे छै से एतऽ आबिकऽ सेहो जल ढारि रहल छथि। काशी विश्वनाथ मंदिर जे छै जगह जगह बंगालमे सेहो अछि काशी विश्वनाथ मंदिर, एतऽ सेहो अछि। लगभग नाम अलग अलग, लेकिन महादेवके जे कृपा छनि से तऽ एके छनि जे ओ औढरदानी छथि आओर हुनकर कृपा जकरा पर भऽ गेलै सेकर बेड़ा पारे छै। चाहे ओ कोनो कोनो नियमसँ, कोनो विधिसँ आओर बिना विधियोके, हुनका बस अहाँ जल ढारि दियौन, हुनका शीतल कऽ दियौन, तऽ ओ अहाँ पर औढरदानी जे छै से अपन कृपा जरूर करतथि। आओर लगभग जे छै से अपने सब देख सकै छियै जे हिनका महादेवके, शिवके देवाधिदेव महादेव मानल जाइ छनि। मतलब अगर अपने ओ भिखारीके रूपमे छथि, अपने औढरदानी भीख मांगैत छथि, लेकिन भक्तके हमेशा जे छै से भरल पूरल राखै छथि। अगर हिनका प्रसन्न कऽ दै छियनि, हिनकर पूजा भऽ जाइ छनि आओर मोनसँ करै छी, तऽ ई लगभग तय छै जे अहाँके बेड़ा बिल्कुले पार अछि। तऽ लगभग अपने सब भीड़ देखे सकै छियै जे लोक कतेक जुटान भेल छै। लोकक बेरा बेरी सब गोटे आबि रहल छथि, जल ढारि कऽ निश्चिन्तसँ जा रहल छथि। आओर एतऽ सिक्योरिटीके व्यवस्था सेहो कयल गेल छै। पुलिसकर्मी सबके सेहो तैनाती छनि जे कोनो तरहक झूर झमेला नहि होइ आओर शान्तिसँ जे छै से ई पूजाके दिनके मनायल जा सकै। मन्दिरके प्राङ्गणके जे अलग अलग मन्दिर छै, तकर जे सजावट छै से अपने सब देखे सकै छियै। उगना महादेवके मन्दिर छनि आओर सब गोटे कतेक लगनसँ एकरा तैयार केने हेतथि या सजेने हेतथि, तकर अनुमान हम अहाँ देखेके लगा सकै छी जे एक एकटा फूलके लड़ीके सजाबऽमे कतेक समय लागल हेतै। आओर ई दोसर मन्दिर छै, शिवजीके मन्दिर, पार्वतीके मन्दिर, ओ काशी विश्वनाथके मन्दिर। तऽ लगभग जतेक रास मन्दिर एतऽ छै, हनुमान जीके मन्दिर, अपने सब देख सकै छियै जे सब मन्दिरके सजायल गेल छै आओर सब गोटे जे छै बहुत बेसी मेहनत एहिपर केने हेतथि। लेकिन बहुत नीक लागैत अछि। मतलब एकटा हृदय आनन्दसँ भरि जाइत अछि जखन अहाँ एहि तरहक पूजा पाठ दिनका अपन गाम, अपन जगहपर, अपन मातृभूमिपर या अपन भूमिपर रहै छी आओर ओहिमे एहि मन्दिरके प्राङ्गण सबमे आबिकऽ एकटा अलगे आनन्द आबैत अछि। आओर हमरा तऽ विशेषकर हम जते दिनसँ एतऽ अलग अलग मन्दिर जा रहल छी या हुनका सबके दर्शन कऽ रहल छी आओर हिनका सबके जे एहिके पीछाके, मन्दिर सबके पीछाके जे इतिहास छै से जानऽ लए भेटैत अछि, तऽ अपना आपमे एकटा बहुत बड़का गर्व महसूस होइत अछि जे हमर सबके मिथिलामे, हमर सबके गाममे एहन तरहक बहुत रास चीज छै। देख सकै छी अपने सब जे मन्दिरके लगसँ जे छै एकटा VIP line सेहो बना देल गेल छै ताकि एहि भीड़के नियंत्रित कयल जा सकै आओर कोनो तरहक दिक्कत भक्तगणके नहि होइन, कोनो तरहक झूर झमेला नहि होइ, ताकि एकरा कंट्रोल कयल जा सकै। लेकिन ताहिके बावजूद, VIP लाइनके बावजूद एतेक रास भीड़ छै, एतेक गोटे छथि जे मतलब अनुमान लगेनाइ मुश्किल अछि जे कोन कोन गाँवसँ आओर कोन कोन जगहसँ लोक आयल हेतथि आओर अपन मनोकामना लऽ कऽ जे ई उगना महादेवके जल ढारबनि आ हिनका लग मनोकामना मङ्गबनि तऽ से पूर्ण हैत। आओर ई बाबाके जे महिमा छनि से छै ने जे पूर्ण करिते छथि सबके मनोकामना। आओर जे चलै छी हमसब कनि मन्दिरके अन्दरके जे भीड़ छै सेहो देखाबऽके कोशिश करै छी। चूँकि आइ मन्दिरके अन्दरसँ रिपोर्टिंग सम्भव नहि बुझना जाइत अछि, कियाकि जाहि तरहके भीड़ छै हमहूँ सब नहि चाहबै जे आइ पूजाके दिनमे कोनो अड़चन आबै। सब गोटे नीकसँ पूजा करथि आओर अपन अपन जे मनोकामना लऽ कऽ आयल छथि से भगवानसँ माँगथि, शिवसँ, महादेवसँ, आओर पूरा करथि महादेव हिनकर सबके कामना। तऽ हमहूँ सब नहि चाहब जे अन्दर जाकऽ कोनो धक्का मुक्कीमे जाइ, लेकिन चूँकि जे स्थिति छै से अपने सब देखलियै जे हम तऽ जरूर कहब कि जतेक गोटे एहि गाँवके आसपासके हैब से उगना महादेव जरूर आबी आओर बाबाके दर्शन जरूर करी। आओर बेर बेर एकेटा बात कहै छी जे ओढ़र दानी अगर चाहि लै छथिन तऽ अहाँके महिमा जे छै, अहाँके बेड़ा जे छै से पारे अछि। आओर हिनकर महिमा कोनो नुकायल या कोनो एहन बात नहि छै, सबके पता छै जे बाबाके की महिमा छनि, जे ई देवादिदेव महादेव छथि, औढरदानी छथि, अपना लए भिखारी लेकिन हमरा अहाँ लए औढरदानी छथि। देख सकै छियै जे एक तरहसँ जे छै दू दू टा लाइन बना कऽ एक तरहसँ प्रवेश आओर दोसर तरफसँ जे छै से निकासीके व्यवस्था कयल गेल छै जे ओहि तरहसँ लोकसब निकलतथि। ताहिके बावजूद जाहि तरहक भीड़ छै, जाबे तऽ एहि लाइनके रोकि कऽ दोसर तरफसँ लोक सबके अन्दर प्रवेश देल जाइ छनि ताबेतमे एतऽ सैकड़ोके संख्यामे लोक जुटि जाइ छथि। आओर देख सकै छियै जे कोन तरहक तीन तीन टा लाइन बनायल गेल। जाहि तरहक भीड़ छै आओर ई दिनके 3 बाजि रहल छै, ताहिके बावजूद जे तरहक भीड़ छै से अपने सब देख रहल छियै जे पीछामे सैकड़ोके संख्यामे एखनो लोक मौजूद छथि। आओर बार बार ई लाइनके एतऽ देख सकै छियै कंट्रोलिंग द्वारे रोकल जाइ छै आओर फेर आगूके लोकके जे छै छोड़ि कऽ देख सकै छियै। एक बार अभी लाइन खोलल गेलैए तऽ देखियौ जे कतेक संख्यामे लोक, कतेक सैकड़ोके संख्यामे लोक अन्दर जा रहल छथि। सब गोटे अन्दर जेतै, सबके हाथमे लोटा छनि, जल छनि, सब फूल बेलपत्र जे जे अपना घरसँ जे जे अनने हेतथि या एतऽसँ भगवानके प्राङ्गणके बाहरसँ जे खरीदने हेतथि, भगवानके जे चढ़ेबाक हेतनि। आओर एना तऽ कहल जाइ छै कि शिवजीके आकक फूल, धतूर आओर बेलपत्र जे छै से सबसँ प्रिय छनि, भाङ्ग, ताहिमे बहुत रास चीज आबैत छै। तऽ सबगोटे जतेक सम्भव अपना तरफसँ अनने हेतथि आओर सबगोटे अन्दर जा रहल छथि। आओर जाहि तरहक भीड़ छै से अपने सब देख सकै छियै जे अहिना जतेक बेर लाइनके खोलल जाइ छै सैकड़ोके संख्यामे लोक ओतऽ छथि आओर जा रहल छथि अन्दर आओर फेर बाहर सेहो आबैत छथि। दोसर तरफसँ जे छै से हुनका सबके बाहर निकलऽके रास्ता बनायल गेल छनि आओर ताहिके बावजूद तीन तीन टा लाइन के मेंटेन कयल जा रहल छै। बहुत नीक तरहसँ व्यवस्था कयल गेल छै, प्रश्न सिक्योरिटी के फुल पुख्ता व्यवस्था छै। अगर एतऽ सेहो देखलियै कि अगर किनको बच्चा छोट छनि आओर अगर हाथ छूटि जाइ छै, अचानक इम्हर उम्हर भऽ जा रहल छै, तऽ माइकसँ अनाउंसमेंट करा कऽ हुनका जगह पर बजवा कऽ जे छै से घरके लोकके हुनका हाथके दायित्व सौंपि कऽ तखन जे छै से ईसब पूरा तरहसँ जे एकटा सिक्योरिटीके व्यवस्था होइ छै, एहन तरहक भीड़मे जाहि तरहक सिक्योरिटी रखबाक चाही, व्यवस्था रखबाक चाही, से पूर्ण तरहसँ भवानीपुरमे उगना महादेवके प्राङ्गणमे कयल गेल छै। रहलै आइके दिनके जे बहुत रास गोटे बहुत जगहपर अहाँके बहुत किछु लिखल भेटत आओर जतेक दूर हमरा पता अइ तऽ इएह कि आइ शिव आओर पार्वतीके जे छै से विवाह भेल छनि आओर ई महाशिवरात्रि ओहि दुआरे बेसी विख्यात छै आओर बेसी प्रसिद्ध छै। लोक एहि दिनके उपास करै छथि, केओ साँझोके नहि खाइ छथि, अगिला दिन पारण करै छथि, तऽ केओ आइए पारण करै छथि। तऽ तरह तरहके लोक आओर तरह तरहके विधि छै। एहि पूरा सम्पूर्ण मिथिलामे किया, सम्पूर्ण विश्वमे कहि सकै छियै, लोक अलग अलग विधिसँ अलग अलग पूजा करै छथि, लेकिन तैयो एकटा बात छै जे पूजा पूजे होइ छै। चाहे अहाँ एना एक सेकेण्ड ला हाथ जोड़ि कऽ महादेवके गोर लगियौन या फेर एक घण्टा हुनकर पाठ करियौन, सबमे लेकिन मोन अहाँके पवित्र, हृदय पवित्रसँ हुनका एक बेर प्रणाम केनाइए काफी महत्वपूर्ण छै। कखन हरब दुख मोर हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर। अमूमन ई कहानी सबके बुझल हैत जे बिस्फी गामके एकटा भक्तमे एतेक शक्ति रहनि जे ओ महादेवके अपन भक्तिसँ पृथ्वी पर बजेने छथि, आओर ओ साक्षात जे छै महाकवि विद्यापति छलाह, जिनका सेवासँ प्रसन्न भऽ कऽ आओर जिनकर भक्तिसँ प्रसन्न भऽ कऽ महादेव अपने हुनकर नौकर बनि कऽ, महाकवि विद्यापतिके नौकर बनि कऽ उगना नामसँ हुनका घरमे चाकरी करैत छलथि। ई ओ क्षण छै जखन सुधीरा चेरा उठबै छथि। जारनि देरसँ आनैए उगना आओर सुधीराके तामस उठैत छनि आओर चेरासँ उगनाके मारऽ लए जाइ छथि, आओर विद्यापति रोकै छथिन जे हँ हँ हँ, ई शुद्धके जे छै से महादेव छथि, ई साक्षात महादेव छथि, केहन अनर्थ कऽ रहल छी। जी हँ, जखन महाकवि विद्यापतिके पता चलि जाइत छनि जे साक्षात महादेव उगना बनि हुनकर चाकरी कऽ रहल छथि, तखन शिवजी महादेवी हुनकासँ शपथ लै छथिन जे ई बात ककरो नहि बतेथिन, अगर जाहि दिन ओहि बातके, ई राजके खोलथिन, ओहि दिन ओ ओतऽसँ अन्तर्ध्यान भऽ जेता। आओर इएह क्षण ओ छियै जखन सुधीराके चेरा मारबासँ रोकला रोकऽके लेल विद्यापति कहै छथिन, आओर तखन जे छै से महादेव अपने ओतऽसँ अन्तर्ध्यान भऽ जाइ छथि, आओर एकटा भक्त जे छै ओहिके बाद फेरसँ चिकरैत रहैत छथि जे चलि आउ, चलि आउ एतऽ, आओर हमरासँ बहुत बड़का गलती भऽ गेल जे हम अहाँके जे सत्य छल से सुधीराके समक्ष रखलहुँ, अहाँ फेरसँ वापस आबि जाउ। उगना रे मोर कतऽ गेलै। तऽ ई जे बात छै से अमूमन सब सुनने हेबै, बेर बेर सुनने हेबै। ओहि बातके, ओहि दृश्यके एहि मूर्तिके माध्यमसँ एतऽ ओहि दृश्यके दर्शायल गेलैए। अपने सब देख सकै छियै जे ई सुधीरा छथि जे चेरा लेने छथि हाथमे, सुधीरा छथि जे चेरा लेने छथि, ई महादेव छथि जे चाकर बनिकऽ नीचाँमे बैसल छथि, साक्षात महादेव, आओर ई विद्यापति छथि। एहि तरफ आओरो बहुत रास मूर्ति अछि विद्यापतिके। ई महाकवि विद्यापतिके पुत्री दुल्लरि छथि, ई महाकवि विद्यापतिके पुत्र हरपति छथि। तऽ लगभग जे छै ओहि दृश्यके, ओहि महादेवके जे ओहि जे कहानीके जे क्षण सब छलै तकरा बड्ड नीकसँ एतऽ मूर्तिके माध्यमसँ दर्शायल गेलैए, से अपने सब देख सकै छियै जे कतेक नीकसँ ई महाकवि विद्यापतिके नौकर उगना, ई फेरसँ महादेव, साक्षात महादेवके फेरसँ एकटा अलग मूर्ति जखन ओ कमण्डलमे जल लऽ कऽ हुनका सङ्ग रहैत छथि, सङ्ग रहै छथि, तखुनका मिथिलाके महान कोकिल कवि विद्यापति जखन ओ अपन जटासँ गङ्गा जल निकालि कऽ जे छै से विद्यापतिके दै छथि, सहियो दृश्यके एतऽ दर्शायल गेल अछि मूर्तिके माध्यमसँ। ई जखन साक्षात महादेव जे छै से विद्यापतिके, देखियौ जे कते नीक दृश्य छै जे साक्षात महादेव जे छै से विद्यापतिके चरण दबा रहल छथि, हुनकर सेवा कऽ रहल छथि। ओहि दृश्यके मूर्तिके माध्यमसँ कतेक नीकसँ दर्शायल गेलै हँ जे महादेव भगवान अहाँके भक्तिसँ प्रसन्न प्रसन्न हेता तऽ अहाँ पर ओढ़रदानी कहुना ढरि सकै छथि, तकर ई साक्षात प्रमाण छै। अपन सबके संस्कृतिसँ जुड़ल बहुत रास एहन छोट खाट कहानी, किस्सा, इतिहास छै जकरा जनलापर बहुत नीक लागैत अछि, आओर उम्मीद करै छी जे हमरा सबके माध्यमसँ अहूँ सबके किछु किछु जरूर सुनऽ लए या बुझऽ लए भेटैत अछि, आओर ताहिके माध्यमसँ हमसब कोशिश करै छी जे हम अपनो जानी आओर अहूँ सब तक पहुँचाबी जे अपन सबके मिथिलामे, अपन सबके धरतीपर एहन बहुत रास चीज भेल छै जकरा देखऽ लए दूर दूरसँ लोक आबि सकै छथि, आओर बहुत तरहक चीज एतऽ बनायल जा सकैत अछि। तऽ अपन संस्कृति अमूल्य अछि, संस्कृति अमूल्य अछि। सबगोटे जे छै अपन संस्कृतिके, अपन भाषाके सम्मान करू आओर हमरा सब सङ्ग एना बनल रहू। अलग अलग संस्कृति, अलग अलग दिन, पूजा पाठ, पाबनि तिहार लऽ कऽ अपना लोकके सोझा अबैत रहब, अपने लोकनिके सोझा अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, भवानीपुर, मधुबनी।